आँय यौ, अहाँ असगरे अपना लेल चाय बना कऽ पी रहल छी, हमरा अहाँ कहबो नहि केलियै। कहनाइ तऽ छोड़ू, अहाँ हमरा पुछबो नहि केलियै। मने पुछनाइयो जरूरी नहि बुझलियै अहाँ। इहो बात छै, अहाँ हमरा किया पुछबै? हम कोनो घरके मलकाइन थोड़े छियै। हमर चाइयो पीबू तऽ अहाँसँ पूछि कऽ पीबू? अरे, हम अहाँके चाय पीबऽ नहि कहि रहल छी पूछऽ लए। हम ई कहि रहल छलहुँ जे हमहूँ संगे बैस कऽ चाय पीबतियै, से अहाँ नहि पुछलहुँ हमरासँ। जहन अहाँ बनेलियै तऽ अहाँ कहितहुँ जे आउ चलू पी लिअ संगमे बैस कऽ। हम तऽ आयले रहूँ ने अहाँके कहै लए। से तऽ हमरा अहाँ बनबऽ लए कहऽ गेल छलहुँ जे चाय बना कऽ दिअ, तहन हम सुतल रहूँ तऽ हम नहि बनेलहुँ। हमरा की पता जे तऽ अहाँ चाय बना कऽ असगरे पीबहो लागि जेबै। आन घड़ी तऽ अहाँके एक गिलास पानिओ नहि लेल होइत रहै, आओर एखन अहाँ चायो बना कऽ पी लेलियै असगरे। अरे, तऽ अहाँ चाय बनबै कालमे रहबै सुतल आ पीबै कालमे अहाँ ससरि कऽ आबि जेबै जे नहि, हमरो आब सुरकऽ दिअ चाय, तऽ से थोड़े, एना थोड़े होइ छै। ई तऽ कोनो अथी नहि ने भेल। जे बनेलकै से पीतै, सीधा बात। ई सब जे फालतू बात बाजि कऽ जे अहाँ डारि पात पकड़ि रहल छी ने, से सब हम अहाँके बुझै छी। ई सब अहाँके चाय एलै जे अहाँके हम ओ घटिया चाय कहीं पी नहि ली और हमरा पता नहि चलि जाय जे अहाँ कते घटिया चाय बनेलहुँ। अहाँके ई चाय घटिया बुझा रहल यऽ ने? अहाँ पी कऽ देखियौ, अहाँ चीख कऽ देखियौ एक बेर, तखन अहाँके पता चलत। नहि नहि, हमरा नहि पीबै छी। तऽ आब अहाँके मेल ईगो हर्ट भऽ गेलै, तैं अहाँ कहि रहल छी हमरा जे चाय पी कऽ देख। हम नहि पीबो वाला छी ओ चाय। अहाँ अपना लए बनेलहुँ, अहाँ पीबू। एहिमे मेल ईगो हर्ट होइके कोन बात भऽ गेल? अहाँ पी कऽ देखियौ ने, अहाँके तहन लागत ने घटिया चाय बनेलियै कि नीक हम चाय। चललहुँ अपन फेर सुतै। अरे, अहाँ देखियौ ने पी कऽ। की करब आब? हमरा अहाँ फ्रेश आनि कऽ दिअ, तहन हम पीब, तहन हम देखब जे अहाँ केहन चाय बनेलहुँ, नहि बनेलहुँ। ई झूठेके ऐंठ चाय हमरा अहाँ की पिया रहल छी ओ कहला पर। आ ठीक छै, अहाँके हम चाय बना कऽ पियाबै छी, रुकू। अहाँके होइए जे हम चाय नहि बना सकै छी नीक चाय, तऽ अहाँके हम फेरसँ बना कऽ एहि बेर कहि रहल छी आ पूछि रहल छी। अरे लिअ, अहाँके हम फ्रेश चाय बना कऽ आनि देलहुँ। अहाँके मुँहेसँ बुझा रहल अइ जे ओ नहि नीक चाय बनल अइ। अहाँके फेस पर कॉन्फिडेंसे नहि अइ नीक चाय बनबै लए। मुँहसँ की अहाँके बुझा रहल यऽ चाय नहि नीक बनल छै? ऑब्वियसली, अहाँ नीक चाय बनेने रहितियै तऽ अहाँके फेस पर कॉन्फिडेंस रहितै, स्माइल रहितै, अहाँके फेस पर ब्राइटनेस रहितै। अछि ने अहाँके फेस पूरा एकदम डाउन अइ। अहाँ ई झूठेके देखाबऽ एलियै यऽ जे हम चाय बनेलहुँ हँ, देखियौ। चाय नहि नीक हैत ई, देखे कऽ कहि देलहुँ। जहने अहाँके चाय बनबऽमे एते टाइम लागि गेल, हम तहने बुझि गेलियै जे ई चाय नहि नीक बनऽवला छै। अहाँ अनेरो हमरा इम्प्रेस करैके चक्करमे ओकरा बेसी खौला देलियै यऽ। आ ओहिमे से जराइन जराइन स्वाद अबैत हेतै। चाय बनबऽके तरीका एते सालके एक्सपीरियंस छै हमरा। अरे, अहाँ पी कऽ तऽ देखियौ पहिले, तखन अहाँ कहब। अहाँके इंटरेस्टे नहि अछि हमरा चाय बना कऽ पियाबऽमे। ई तऽ अहाँ अपन झूठेके ईगो सेटिस्फाइड कऽ रहल छी जे हम बना लेब, बड़ नीक चाय बनबै छी हम। अहाँ पहिने जाउ, मोनके स्थिर करू, तहन अहाँ नीक मोनसँ चाय बना कऽ आनू, ओ चाय नीक बनत, अहाँ तहन हम पीब। इएह सब अछि। एहि बेर देखियौ अहाँ चाय। ना, अहाँ ध्यानसँ नहि बना रहल छी चाय। ई पी कऽ देखियौ अहाँ। अहाँ प्लानसँ नहि बना रहल छी चाय। ई एकदम बेस्ट अछि। अहाँ ज्ञानसँ नहि बना रहल छी चाय। अहाँ मानसँ नहि बना रहल छी चाय। मानसँ बनबियौ चाय, मानसँ नहि बना रहल छी अहाँ। अहाँ सम्मानसँ चाय नहि बना रहल छी। अहाँ सम्मान ओकरा रिस्पेक्ट दऽ नहि रहल छियै, नहि चायके नहि हमरा। केना नीक चाय बनतै? अहाँ सम्मान दियौ तहन चाय बनतै। ई पी कऽ देखियौ अहाँ। अहाँ अभिमानमे बना रहल छी चाय, नहि नीक बनत एनामे चाय। अहाँ अभिमानके साइड करियौ तहन अहाँ चाय बनबियौ। कहि रहल छी अहाँ बाते नहि बुझि रहल छी। शानमे नहि बना रहल छी चाय, अहाँ शानमे चाय बनबियौ। रॉयल्टी रॉयल्टीमे टी बनबियौ। बनाए नहि रहल छी, अनेरो मुरझायल छी, जेना तेना बना रहल छी। आब एनामे थोड़े चाय बनत, मोने नहि खुश रहत तऽ केना चाय बनत? अहाँ चाय बनबऽमे अपन प्राण नहि दऽ रहल छी। अपन प्राण दियौ तहन ने चाय बनतै। प्राणे नहि रहतै तऽ चाय केना बनतै? चाय बनेनाइ एकटा योग छै, तपस्या छै, साधना छै। ओहिना नहि केओ चाय बना कऽ प्रधानमंत्री बनि गेल। एते आसान अहाँके बुझाइए चाय बनेनाइ? अच्छा छोड़ू अहाँ ई दूध तूध वाला चाय छोड़ू। अनेरो के एहिमे अहाँ फँसल छी आ हमरो मोनके तंग केने छी। अहाँके हम हल्का कऽ दै छी, अहाँ लाल चाय बना लेमन टी ओ तऽ हैत बनायल, ओ तऽ आसान छै, वएह बना कऽ जान लऽ लिअ हमर। प्राण नहि मिलेलहुँ तऽ ई नहि मिलेलहुँ। अहाँके हम लाल चाय बनबऽ कहने रही ने, ई कोन चाय अहाँ बना कऽ लऽ एलियै? लाले चाय तऽ छै ई। मने अहाँ लाल चाय ई कप में आनलियै ये? लाल चाय कहूँ ई उज्जर कप में आनलियै ये? ओकरा लोग शीशा वाला कप में ने आनै छै जे ओकर कलर देखेतै, लोग देखऽ में नीक लगतै तहन ने भेलै लाल चाय। पते नहि चलतै एहिमे कोन चाय छै, तहने फेल भऽ गेल आब अहाँके ई चाय। आ लाल चाय फेर गरम कयल नहि जाइ छै, कियाकि एहिमे नेबो पड़ल हेतै, गरम करबै तऽ ओ तीत भऽ जेतै। ई भऽ गेल, बर्बाद भऽ गेल ई चाय। एकरा आब हम थोड़े पीबै। जाबे एकरा अहाँ शीशा वाला कप में पलटबै ताबे तऽ ई सेरा जेतै, आ गरम एकरा करबै नहि। एकरा जाउ हटाउ, दोबारा चाय बनाउ लाल वाला। की अहूँ करैत रहै छी पता नहि। बनि नहि रहल है अहाँके लाल चाय, उतरिए नहि रहल है। अहाँ ई प्रूव करैके चक्करमे जे चाय बना रहल छी ने, तैँ अहाँके चाय नहि बनि रहल अछि। तऽ लाल चायमे कहूँ आदमी दूध वाला चाय एते पत्ती देलकै ये, कलरे नहि पकड़ि रहल है। किछु देरमे पता चलतै जे ओ ग्रीन टी बनि गेल। की एक्सपेरिमेंट अहाँ कऽ रहल छियै चाय संगे पता नहि। एतबो भारी काज नहि छै चाय बनेनाइ। बनबे नहि करतै ओ। जा! बस भऽ गेल एहन चाय बनेनाइ। आब जे कपे फोड़ि देलियै। एहन चाय बनेनाइ से तऽ अहाँ नीक छोड़िए दियौ, नहि बनाउ अहाँ चाय, हमरा नहि पीबैके है चाय। ई चाय बनेनाइ शुरू करऽसँ लऽ कऽ कप धोइ तक पूरा एकटा प्रोसेस छै, डिसिप्लीन छै। अहाँ डिसिप्लीने के तोड़ि देलियै। आब एनामे कहू अहाँ चाय बनेबै? बुझा गेल केहन चाय बनेनहार छी आ केहन चाय बना कऽ अहाँ पीने हैब, बुझि गेलहुँ हम। छोड़ि दियौ, हमरा कप नहि फोड़बाबैके। एक तऽ कीनै नहि छी आ नाश करऽमे सबसँ आगाँ। छोड़ू, हटाउ, रहऽ दियौ, एतबो ईगो पर नहि लियौ। अनेरो चाय बनबऽके एगो अहाँ चैलेंज लऽ लेलहुँ हमरासँ। नहि हमरासँ नीक अहाँ चाय बना पायब, बुझल अइ हमरा, मानि लिअ ने ई बात। चलो हमरा एक बेर और कोशिश करऽ दियौ, हम बनाबै छी। अहाँ स्थिरसँ बैसू। अरे चाय बनि किया नहि रहल छै? हमरा तऽ कखन हम लागल छियै, हम परेशान छी। तऽ इएह अछि जे अहाँ असफल भेला पर इरिटेट भऽ रहल छियै ने, ताहि दुआरे अहाँके चाय नहि बनि रहल अछि। अहाँ असफल भेला पर इरिटेट नहि होइए तहन अहाँके चाय नीक बनत। एक कप चाय बनबऽमे पूरा जीवनके सच्चाइ छुपल छै, की बुझै छियै अहाँ? लिअ अहाँ ई चाय पी कऽ देखियौ, एहि बेर एकदम परफेक्ट बनल। ई तऽ बेड टी भऽ गेल। अरे बनल ने, बेड टी बनल ने, कोनो टी बनल ने। थोड़े होइ छै जे अहाँ इवनिंग टाइममे हमरा बेड टी दऽ देबै, बेड टी टाइममे हमरा अहाँ मॉर्निंग टी दऽ देबै। एनामे तऽ गड़बड़ाइए जेतै। ई कोनो तरीका तरीका थोड़े भेलै। आदमीके जहन भक्त पूजाके रहतै तहन ओकरा अहाँ इवनिंग टी दऽ देबै। समयके ध्यान राखि कऽ तहन लोक चाय बनबै छै। एते अहाँ की ईगो पर लऽ लेलियै जे आब अहाँ हमरा भरो दिन आब चाये पियाबऽ पर लागि गेलियै? चाय बनबऽसँ पहिने आदमीके मोन देखल जाइ छै, समय देखल जाइ छै, तहन चाय बना कऽ देल जाइ छै। घरखने थोड़े आब कोनो समयमे चाय लोक पी लेतै? ई कोनो टाइम भेलै? बाते नहि अहाँ बुझै छी। छोड़ू, हटाउ, हमरे बनबऽ दिअ छै, हमही हारि मानब। कमसँ कम नीक चाय पीनाइ तऽ नसीबमे हैत। तखनसँ की कहाँ चाय अनेरो हम पी रहल छी। छोड़ू, आब अहाँके जे विचार यऽ अपन बनाउ अहीं। हमर तऽ प्लाने इएह छलै जे इएह चाय बनेबै।